माय के कने हाथ बटा दियो काम काज में। बैठू कनिया, बताबै माय? छी। हमर बेटा के देखै छियै, आधा काम तऽ हमर बेटे कऽ दै है, एते लुरगर बुधगर हमर बेटा है से। मम्मी जी, ये तो हमको नहीं बनाने आता है। बाप रे बाप, सुनलियै? इएह ला ने कहै छलिहन कि लुरगर बुधगर कनिया खोजि के लायब। है। आँय? नहीं बनबै अबै है तऽ फेर कहिया सिखबै अहाँ? कहिया बेलूरी सिखबै? बेलूरी कनिया उठा कऽ आनली हन। मैं कभी नहीं बनाई हूँ। मैं कभी नहीं अच्छा, बनाई ये- हूँ। हाँ बाबू। तू नहीं सिखबै छी ओकरा कुछ है? हम की सिखाइए कर? रे तऽ- बनाने नहीं आती है, कहिया सीखता उ? कहान उहे चलते तऽ बैठलिए हन। माय जेना जेना बने तो देखते सीखते। पूरे पूरे हमर बाबू बना के देता रे। आय आ चौकस भऽ खेबा दुनू। मैं नहीं बनाती हूँ। रे केकरा नहीं आवे है बनावे? मैं नहीं बनाती हूँ। है, नहीं, देखियो। मम्मी जी, मैं ओ दिल्ली में मेरे मम्मी बनाती थी। गे चुप, दिल्ली में कते बिल्ली पकड़े छले हन, मम्मी बनाती थी। देखियो एने घूमू। जहिया रहलियै माय के पास में तहिया बनेलकै। ए, आब देखियौ। से के घर में एलियै तऽ बनावे पड़त ना। आय ई भेल अहाँके अपन घर। नहीं, मम्मी बना के देगा, मैं खाऊंगी। मैं देखिए। सुनलियै? सुनै छी बात? मम्मी एना बना के चलतौ घर देतै, दुआर। खेथिन। अरे नया नया है ना बाबू, धीरे धीरे सीख जतै कौन। नया नया कथी रे? ए, देखियौ। आँय? कनिया एम्हर देखू, ई मैदा है, एमे ये चीनी हम देबै। आय खोल के देखियौ। देखू। केना केना ज्यादा भऽ बनबै जेतै। से? अंदाज से बनाए, बुझलियै? सुनै छी? हाँ, कहू। कनि चीनी ज्यादा कऽ कऽ देबै। हाँ। बुझते छियै कि हमरा कनि ज्यादा मीठ पसंद है। हाँ, ये हम तऽ अहाँके पसंद के बनाबै छियै ने, देखै छी। मच्छरो किया कटै है? मम्मी जी, ये क्यों निकाल दिए? ओ एहि लए निकालि देलियै हन कि ज्यादा भऽ जेतै, बुझलियै? घोरि के पहिले देखै है। पहिले घोरि के देख लेबै ने अंदाज से हाँ। कि कते मे होतै। आ ई चीनी देबै स्वाद अनुसार, जकरा मीठा ज्यादा पसंद होतै जी। ओही नथी देबै। केकरो मीठा ज्यादा पसंद होइ है, केकरो मीठा कम पसंद होइ है। परिवार में जेना खाइत ओही नथी बनबै, सबके ध्यान में रखते हुए। ये भी दीजिएगा ना? हाँ। ज्यादा नहीं होय के चाही, हिसाब किताब से बनाऊ। सब कुछ महंगा है। और क्या सब दिए हैं मम्मी जोड़े से इसमें? जोड़े हमरा जो- एहिमे देलियै हन कनिया मैदा चालि देलियै हँ। हाँ। ओहिमे चीनी देलियै यऽ। हाँ। या घी देलियै हन। जी। एकरा हल्का सा ऐसे करबै, मिलेबै आ एहिमे पानी दे के सानबै। सीख लिअ। मैं सब कभी कुछ। बनाते भी नहीं देखे थे मम्मी को। मेरा मम्मी बना के किचन में रख देते थे, हम लोग खाते थे बस। हाँ, तऽ अहाँ सब पढ़े लिखे वाला छलियै ने, तऽ स्टूडेंट सब थोड़े ही बनबै है। तहियो बेटी डाटी के ई सब सीख लेबाक चाही, बुझलियै? औरत भऽ कऽ जन्म लेलियै हन तऽ ई सब सीखे के ना चाही। आय मम्मी बनाती थी। बाबू, आब नहीं आवे तोरा की करबह तू? रे तू चुप की ना। करबै? बड़ के खाली साइड लै छै तखनी से। घर में ना हम रह देबौ, हम नहीं सीखता लुरि बुझता। चिकन बिरयानी बनते थे। छी ये छी सब। छी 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 छी। ए बाप ये की बात बाजल कै जे पूरा घर अशुद्ध भऽ गेल। ये गंगा जल छीटू ना ये। ये चुपू ना, छीटू कथी? हम पहले से बुझै छलियै कि एकरा घोसनी लगल होतै, ओहि ला हम गंगे जल से सानै छी। देखू, गंगा जल के डिब्बा यहाँ हमेशा जर में राखू। हमेशा जर में रखब। घर के शुद्ध कऽ देलक ई दूधा भैंसुना। हम सब छी पूरा परिवार। आ ई लेग पीस वाली कनिया कहाँ से उठा के लान से जका घड़ी घड़ी खाली लेग पीस के बारे में बजैया। अहाँ तऽ पूछि लेतियै रहए ने। अच्छा रा। हाँ बाबू। की की खाइ छी आ नहि खाइ छी। की बजै हौ तोर बाबू? अरे की करबै, अहाँ शांत रहू ना। कहली ना अहाँके हम जे बात, ओहि पर ध्यान रखने रहू। वादा अहाँ से हम केने छी ना। लेकिन अभी तक तो मैं घर में कितना बार खा लेते चिकन बिरयानी। अरे मर जाबै घर में हम, कपार फोड़ के मर। हे बाबू, कपार के कपार फोड़ के मर जाब। ये किया बार बार नाम ले लेग पीस करे? बाबू की किया करबा, लगे? उ पागल भऽ गेल, उ बताह भऽ गेलै। ओकरा पीछे तूहू पागल बताह बनि जेबा आँय? हमरा घर में लीला लगा के धैले है, तखनी से अशुभ नाम ले ले है। अशुभ चीज के नाम नहीं लिए के चाहिए मुंह से। बाबू छोड़ा, ओकर सबके बात खत्म कर। तू जे कीर्तन भजन गाबा, कुछो की सुनाबा। इधर पुआ बन रहल है आ तू तब तक कीर्तन भजन शुरू करा। होली वाला गीत सब दहा दू चारि गो। दीही ना होली वाला तऽ होली के दिन देखलियै कनिया केना सनलियै? हाँ मम्मी, देख रही हूँ मैं। हाँ बाबू, अच्छा से सीख लो, अच्छा से। मिथिला में राम खेलत होली, मिथिला में, मिथिला में राम खेले होली, मिथिला में हो खेले होली, हो खेले होली, हो खेले होली, हो खेले होली, मिथिला में, मिथिला में राम खेले होली, मिथिला में। आय बर्तन सब किया उठा पर पैसा के? ये करछुल घीचै छलियै हन ओन्ने से, ई निकालतियै रह करछुल, गंदा है करछुल लऽ के। जो लऽ के आ करछुल, ई गंदा करछुल है। जल्दी जाओ। सुनू ना। जी। तब तक अहाँ आँच पजारू ना। सुनिए ना जी, मैं 52 हाथ का ये लहंगा पहनी हूँ, मैं कैसे चूल्हा फेंकूं? मेरा मेरे से नहीं होगा। मैं बाप रे। गैस में बनाती थी। अरे 52 हाथ का पड़ो चाहे 54 हाथ का पेराओ, हैं ये जब एते गो जाना ना हो आ एते बड़का लहंगा पहिरतौ तऽ एमला पटाए के मरि जेतै। आय की करबै बाबू, फैशन है कान। कहीं के नहीं तो सम्हार के पर काज करतै। आदमी कतबो छोट हो लेकिन कपड़ा बड़का पहने। बैसू, चूल्ही पजारू। हम नहीं आदमी छी, देखो तो कते छोट कपड़ा पहिरने छियै। जल्दी धनकारू। 52 हाथ के लहंगा पहिनी हूँ। कैसे होगा मेरे है से? की भए गेलै? कथी लए अहाँ हल्ला कैले छी? कहे हमरा जे लहंगा नहीं सम्हरै है, हमरा से ना होतै। ये ठीक है, तऽ कहे नया न उतारे, सीखते सीखते न सीखते। तऽ सब सिखाही, तो जिम्मेवारी है ऊपर में, तू हाँ, सिखाही। हाँ, तऽ हमरा घर में एलै तऽ हम सिखेबै। माथा पति हमरा काटल तऽ फेर घर में यहाँ ये चुप मेला ना। बिता देबौ। हमरा घर में एलै तऽ हम तऽ सिखेबे ना करबै, सिखिए जेतै। की करिया, सिखबऽ ना? हाँ मम्मी, हम सीख जाएंगे। यहाँ चिकन का दुकान है? हाँ, हाँ। बनल चिकन जो मिले। देब रे देब। ये अहाँके एक बात में समझ में नहीं आबैया? आँय, अहाँ जायब ने दिल्ली में तऽ खायब अपन हुआँ पर, तऽ कथी लए अहाँ घर में हमरा भ्रष्ट करे पर लगल छी? कथी बजै है ये? नहीं कुछो। आय ना कुछो। आय इधर इधर, वहाँ कहाँ गेलै तुरे? कहाँ गेली वहाँ पर? रंग दिया कहै छलै। रंग दिया खपिया देबौ सीधे हम। बस काटा पर गोगी गोरा सोरा ना शुरू कर। बाबा हरि हरि नाथ बाबा हो, बाबा हरि हर नाथ, बाबा हरि हर नाथ, सोनापुरा में रंग बेचे, बाबा हरि हर नाथ, सोनापुर में रंग लूटे, बाबा हरि हर नाथ, सोनापुर में रंग लूटे। एक रंग लूटे बाबा हो विदेशर, एक रंग लूटे बाबा हो विदेशर, दूज रंग लूटे गुलाल हो, ओ दूज रंग लूटे गुलाल, सोनापुरा में रंग लूटे, बाबा हरि हर नाथ, सोनापुर में रंग लूटे, बाबा हरि हर नाथ, सोनापुर में रंग लूटे। एक रंग लूटे बाबा हो कुशेश्वर, एक रंग लूटे बाबा हो कुशेश्वर, हो दूज रंग लूटे गुलाल हो, ओ दूज रंग लूटे गुलाल, सोनापुर में रंग लूटे, हरि हर नाथ, सोनापुर में रंग लूटे, बाबा हरि हर नाथ, सोनापुर में रंग लूटे, बाबा हरि हर नाथ। अरे बाप रे, ये बाप रे, की भेल बाबू हो? अरे बाप रे, गे केना का तू पुआ में दली गे? क्या भेल से देखियौ ना, ये तेल फैल गेल हमरा टांग पर। उठा रे बाबू, तोरा कहै चूल्ही तर नहीं बैठे तो साइड के बैठ। घसक के बैठू गो। ये बाप रे, ये बाप रे, बाप रे बाप, ये जल्दी ला ना अथी रे। कथी दिया हो? ये ठंडा तेल ला जल्दी। बाप रे बाप रे बाप, ये बाप रे, हाँ ये जल्दी पानी लाना रे। ए पानियो गिरा दे के बुढ़ा पूरा। अरे बाप रे बाप रे, ये बाप रे, बहुत पाकि गेल। हाय पकलै नहीं। फकलै नहि। एने आथी। एना का पुआ तू छनै छै बाप रे। सुनिए। पुआ उधर छनै छै, साला इधर। फूली इधर गेल। इधर ई आइए। फकल त हमरा के बहात। इधर आइए ना, मैं देखती हूँ। फोका के बाहर जल्दी। अपने फूट जाए। जल्दी जल्दी कन्या, ले ले। रुकिए, बहुत बड़ा फोका है। बाप रे। पानी कथी ला दऽ देला और फोका लो त फूल जेता हो। आइ। पानी कथी ला देला, मलहम लगेता है ना। रे आगि लगै त पानि से न बुतबै है लोग। त आगि लगे त बुत भेले, लेकिन पैक जाए त आलू थुरि के दहन ओइ पर। ओ त जल्दी ला ना, आलू कहाँ है? बाप रे बाप, ई सब गे गे तू पुआ में लागल छै, एतऽ से के जाय फोका लगल के तू जे पुआ पकबै छै। आइ। फोका लगलक से अपना चाइल से लगलक हन। बाबू। हाँ। पैसा लाबला जाइ छै दुकान से मलहम आनि देबा। रे पैसा पैसा करै छै, सब तरह बहू के कारण भेलौ हन, सब तरह बहू के कारण। ए ये तऽ पर उ जे है, ए, फोका लऽ लेलक, ई पानी ढारि के यार फोका लगा देलकौ हन, सब तोर बहू के किरदान हौ, बुझलक कि नहि? जानै छियै बाप रे। कनिया, होली में हाँ मम्मी। मलपुआ होना बहुत जरूरी है हर जगह, शहर हो गांव हो चाहे विदेश हो, और हर जगह होली में सबसे पहला जरूरी है मलपुआ, पुआ, खीर, पूरी। पहले मीठा लोग खा लेलक, तकर बाद जे मर्जी अपना खैलक, बुझलियै? ठीक। आइ बाबू। आइ पुआ मलपुआ तैयार बनि भऽ गेलै। गेलै, जल्दी निकाल के ला, जल्दी निकाल के ला। धलू मुँह एमे। आइ। जल्दी निकाल के ला। मम्मी जी दीजिए ना। छटपटाइ छी मैं एकदम। खा गै, हाँ, एगो एगो अहाँ खा लिअ, एगो पहिले ओकरा दिअ तऽ। रे छोरा, ई कोन बात भऽ गेल? कहियो नहि खेने, एगो टेस्ट कऽ के देखते बाबू हो। घर के बूढ़ बुजुर्ग पहिले खेतै। ऐ नहीं, हम नहीं कहिया के ला, खाएंगे। पहिले हम ला, हमरा पेट में रुकू कूदा ना, या रुकू ना, छुआ। ये। हमरो हाथ पक जात, रुकू ना। मैं आगे एगो हमरो दी है। है लियो। अरे मलपुआ तू खा सकै छै लेकिन तोर बहू नहि खा सकै है। आ एगो खा के देखियो तऽ जल्दी खाओ ना एगो। ऐ खाय खाय पहिले करे लगे तुलसियो के दल दही ना ओइमे पहिले। छोड़ बाल, छोड़ ना हो। नहीं, पहिले हम केना खेबै। के कैले आ, छोड़ ना, हे। पहिले हम खा। है पहले हमरा कनिया के दहन ए खाओ। जी सुनिए ना। हाँ। हम कहाँ लेग पीस खा रहे हूँ, ये मेरे पूरा दे दीजिए ना, मैं खा त जाके लूँगी। खाओ ना एक पीस। चूल्ही पर गिरबे बात गोबर करै खसला छी साहब। का? एना कहीं लोग कैलक हन? पहिले हम खेबौ से बुझ ले बात। पहले बाबू छोड़ ना। मेरे सासू जी बनाया है मेरे को, ये वो सासू खाने जी दे- अरे रखू ना। सासू जी बनाया है, पहिले हमर बहू बनाया है छान के। बाबू मेरे सासू हाँ, मम्मी बहुत तोहर बाद बनाई में है। पहले हमर माय बनल के हन, पहले हम खेबै। रे बउआ रे रुक ना रे, चैन से हम खाइए बहू ना के रे। बना रखा पहले नहीं खा देबै तऽ नहीं नहीं, खा पहले देबै। मेरे सासू माँ बनाई है। ये भगवान के भोग नहीं लगावे दे है ई सब। अपना के बुझाया चोतरी छी ले पहिले। ये भगवान के भोग लगाई भाई। छोड़ ना। बाप रे बाप रे, बजर खसुआ सब, बजर खसनी सब को तो एरा घर लाउ ना। ना पूजा करे दे ना कुछ करे दे, भके ना बाबू, मुंह में चपा हाँ, ले। तू छोड़ ना, छोड़ हमर कनिया खेतै का, छोड़। हम मैं बाप रे खाऊंगी। बाप। हाँ जी। एता रहब तऽ सब बुढ़वा खा जात। चलू अपना सब कोना में नुका के हाँ, खाइ छी। उधर खा लूंगी। ये केहन खानदान के आई जनाना सबसे नहीं जान। ई बुढ़ियो हमर जे उठ के चलि गेल, जे पुआ छने रहे से लऽ के भागि गेल। अब हमरा से ई पुआ बनतै केना का बनबै है केना का से नहीं जान। तैयो देखै छियै कोशिश कऽ कऽ। मिथिलामी राम खेलती होली, मिथिलामी मिथिलामी राम खेलत होली, मिथिलामी। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।